बुढ़िया तऽ अपना गाम समाजमे हम बहुत दिनसँ नहि देखलियै हँ। जरूर पॉकेटमार बुढ़िया छै। देखै छियै एकरा मुलकक आरा झाड़ा लारा लटकेने, चाँदिएके तिलहरिए सिकड़िए, ई जरूर हाथ मारने छै। एकरा देखै छियै हम कोना माथा जाइ छै। एकरा पिठिया ठोकि के नहि जेबै, अपने पकड़ा जेतै आ सरकार तुरंत हमरा बढ़वा कए देतै। छोड़बै हम जान एकरा? चलतै। लगै छै ई बुढ़िया बम्बई से गेलै हँ। बाबूजी। हँ। उदास बैठल छथिन, लेकिन धनतेरस के दिन छै। सब देखथिन ग टोला मोहल्ला में जे किछु ने किछु सामान सब लेबे केलकै हन पूजा पाठ के, आ तभी बैठल छथिन। की करियौ, इएह दिन सोचैत सोचैत तऽ हमरा एकदमसँ की ने की बीत रहल यऽ। आइ देखऽ भगवान हमर दिन केहन अधीन कऽ देने है जे कोनो चीजके हमरा पासमे मतलब सकरता नहि है। ई की बाजि रहल छथिन बाबूजी? माय रहै छलखिन तऽ देखै छलियै लक्ष्मी जीके फोटो लाबै छलखिन, कोनो नया नया जे छै से बर्तन सब खरीद कऽ आनै छलखिन हमरो सब लए, कोनो जेवर सब आनै छलखिन, नया वस्त्र आनै छलखिन। आइ किछु नहि लाबै छथिन आ कहै छथिन दिन आ दिन। सबटा लक्ष्मी माँके धनतेरस माँके कृपा रहतै तऽ पूरा भऽ जेतै। पूरा तऽ होतै, लेकिन एतऽ जे रुपैआ जे रूपचन बाबू कहै छै बाप बड़ा ने भैया सबसे बड़ा रुपैआ। तऽ केकरो रुपैआ से जे हमरा लइयो पास कऽ आनि देथिन ने। हमरो दासा हमरो मजबूरी पर तू तोरो के ख्याल नहीं करे छ बाबूजी। ये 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 चाहिए दीदी। बाबूजी। हाँ ये कनिया, एकटा बात बुझलखिन? की? ओ पड़ोसनी दीदी नहीं है? हाँ। ओ चांदी का मूर्ति लेलकै, धनतेरस छियै ने, अपना आरके नहीं लेथिन कुछो? हाँ ये तो हम तो मूर्ति के कहै छै फोटो बाबूजी के लाबै ले लक्ष्मी जी के सेहो नहि आनै ले दीदी, हमरा जाइ छै। बहुते दिन से सेहनता हबे जे एकटा बर्तन लै के, छोटका कुकर एतेटा नन्ना मुन्ना से। कुकर आ से तऽ आइ धनतेरहे दिन में किनल जाइ छै ने। कहथिन बाबू बाबूजी के। कोनो हे जोगाड़ कऽ भगवान, के ई आना दिन देथिन ने। देखबै से पहिले हम मरि के नहि गेलियै। आ माय जे परसू फोन केने रहन, इएह ने एलखिन कहै लए जे ये कनिया माय फोन केलक हन जे आबि रहल छै, तऽ कहाँ एलखिन? आइ तऽ 3 दिन भऽ गेलै। बाप कतऽ है नहि है ओकर हम की जाने गेलियै। बाबू, एकरा तऽ बुढ़ा प्रिसिंग वाला पैसा हेतै तऽ दऽ दू ने, हमरो के कीन लेबै, धनतेरस मना प्रिंसिंग लेबै। वाला पैसा रहतै तऽ हमर याद दशा रहतै, जमीन सबटा देखतै जमा कर। बाबूजी, हमर ससुर नहि छथिन, हिनका जे छै से एको रत्ती नहि अथी लागै छै। हाँ बाबू। हे भगवान, कन्या हे, ओ जमाना जे कहै छै ने बुढ़िया हमरा ई सब कीन कीन के लाबि रहे, ओ जमाना कुछ और रहे, अखुनका के जमाना कुछ और रहे। बुढ़िया रहे तऽ बुढ़िया के बात और रहे, बुढ़िया कतौ से ताकियो के लेबै। ये बुढ़िया हमरा दीदी, छोड़ दियौ, मन के सपना मने में रह दियौ, नहीं ई की निकालू। बाजल छै बाबूजी? हिनकर बेटो तऽ हिनके कमा के देलकै। जाथिन ने हाँ। एगो मूर्ति लऽ लेथिन, हमरा लए के ने नीक साड़ी लऽ लेथिन। आ हमरा एकटा लए बाबूजी एकटा छोटका कुकर नन्हा मुन्ना से। अते दिन से जे घर चलबै छियै तऽ कतऽ से पैसा कतऽ से ढोआबै है जे ओ सब सबटा खरीद खरीद के लाबै बाबूजी छियै? एनाही कहै छथिन। नहि कहलियनि जे नहि हेतै तऽ एगो हमरा पायल ला देथिन रऽ। सब दिना गिलेट के पायल पेन्हैत पेन्हैत मन हमरा उगि गेल। दीदी के टांग भऽ गेलै गिलठ जकाँ। हाँ, पेन्हैत पेन्हैत। ए कनिया, एगो चांदी के लेथिन। हमरा हे हमरा सुख से जिया जा बाबू, हमरा पास में कोनो सामरथ नहीं छै, कुछ नहीं कह सकबो बाबू हम। बाबूजी, तऽ ई गंजियो देखै छियै आइ लक्ष्मी पूजा में धनतेरस के दिन में नहि एना पेन्हल जाइ छै। बाबूजी जाथिन ने दोसर गंजी लऽ लेथिन। तऽ पैसा रहतै तब ने लेबै, पैसा छेबे नहि करे। पैसा रहतै, कहै छै कि पैसा रहै छै ने जकरा। जाथिन ने ओ जे छलखिन हिनकर दोस्त जे आबै छलखिन मुन्ना काका, हुनके से लऽ लेथिन पैसा। हाँ, साफ जाथिन। पट्टी लऽ लेतै पापा। हाँ हाँ। हे, एकटा शेर कहने छै कि गरीबी तोड़ देती है जो रिश्ता खास होता है, आ पराया अपना होता है जब जेब में पैसा पास होता है। आइ एहन समय छै हमरा पर जे हमर दोसो महिम सब देखै छै ने तऽ मुँह फेर लै छै ओनेमे। देखियो आ ई बात कहै छ तू तोहर सोच चल तकर बात अलग चल बेटा, हमरा तऽ कोनो बात नहि चलतौ बाबू। बाबू नहीं काने, धनतेरस के दिन में नहीं ठीक है, नहीं सुने काने, नहीं। की कर- धनतेरस के दिन में ई जेना कानथिन तऽ लक्ष्मी जी आबि कऽ जे छै से फेर द्वार पर से घुरि जैतनि। ई खुशी रहथिन तब ने बाल बच्चा खुशी रहतनि ई हिनकर। लक्ष्मी महारानी के करामत छै, हमर लक्ष्मी जे छलै से तऽ घर से निकलि गेलै। ई की बाजि रहल माय छथिन? रहती तऽ अपनो के दीदी मनाती हाँ। धनतेरस। राम राम राम, की होइ गई ई दीदी? के छै? ये के छै कनिया ई हमरा नहि था है पता नहि हमरो तऽ जानल पहचानल लग छै पता नहि ई के मैया एने दऽ कऽ किया एलियै हन रास्ता ओन्ने दऽ कऽ छै एतऽ किया एलियै हन ये दीदी हाँ? लगे अपन माय है हाय हाँ हमरो तो ओहिना हेते लगे है माय है माय गोर लगै छै ए, जो ना माय की करथिन काल्हि हमरा जरल रहियै तऽ काल्हि तोरा हमरा आरके कोनो गलतीमे नहि राखलक आ हमरा गलतीमे के दै छियै माय छियै गोड़ लगेले ले माय ये ए। ई कथी छै माय ये चानी के डरकस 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 अने आब कनिया, अने आब कनिया, बतियाबऽ दे बहुत दिन से। बाबूजी रुकथिन ने कनी माय ई कथी है गिलोट है कि चानी चान कछो नहि भीड़ तऽ सुनै छी कि नहि सुनै छी आ जो जो बोले जो हाँ ये तोरा रस कतनो चमको जे छी बहुत बढ़िया है घर मुख छिनो अने डर सुन ना कनिया अने सुन ना माय ये आइ की कहै छथिन बाबू ई ई कथी कछो छै तू छुबि नहि सकै छ कोनो चीज डिजाइन बदल गेल है कनिया ने सुन ना कना बोले बतियाबे देख रहती जो बोले जो ऐसे डाबा सुन बैठ कते दिन पर एला कतऽ छल कते दिन से कतऽ छलियै कह केना भागल छ केना कोन रूप में हमर बाप जनम ओतनी हमर नहि। खानदान में कोई ई सब की देखलकै आधा किलो के चानी के कड़ा देखो हे भगवान हमर दिन आब एहन नहि छै दोसर दिन एलै किस्मत दोसर एलै कतऽ छल बम्बई में छलियै बम्बई में बम्बई में छलियै बम्बई में केकरा लग में कोन जगह में छल पवन सिंह लग छलियै हे भगवान बाप रे पवन चल सिंह चलू ना हमरा पवन सिंह लग में उ गायक जे छै बड़का हीरो तकरे लग में हाँ हाँ वएह पवन सिंह हे भगवान माय देखै छियनि रहना गाना नहि गाबै छलै हाँ गाना जे गाबै छलै पवन सिंह संग हाँ हर राजा चलन पीपरवा के तरवा वैसन काम हो जाई हर राजा आगो चलन पीपरवा के तरवा वही जे सारा काम हो जाई हाँ ओकरा मम्मी सुखत नस त पियाज तनी रस न त जाम हो जाई हाँ वएह गीत वएह गाना नहि गाबै छै पवन सिंह तऽ किया ने भेज देलखिन वही पवन सिंह लग छलियै मोबाइल तोरा पर भेज खातिर देलखिन एहिठाम हमरा लोग सब कते कते के कहलियै गाना के मन पारि देबै ने तऽ कहतै कोन पवन सिंह रहै नहि रहै उ कहै चल हो राजा चल न पीपरवा बा के तरवा, वही कोन पर से- पवन सिंह छलियै हँ पवन सिंह लग में रहक ने ऐ कछो नहि छुबही आइ बरस दिन से ओतै छलह हँ ओतै छलियै हे भगवान हमरा तू कहै छलह जे चल हमरा संग संग अगर हमहूँ गेल रहतियै तऽ हँ हमहूँ आइ हीरो भऽ के एतियै ई जे काम करतियै तोहर ई तब ने एहिमे तऽ भूसी कसल रह किस्मत तोहर ठीक नहि रह हँ तोरा कहलियै चल संग तऽ तू की कहला हम हर जोतबै आ कोदारि पारबै तऽ आब जोत हर आ पारब कोदारि हम तऽ मोह फेर चलि माया मे देलियै पड़ि गेलियै ओहि दुआरे मोह माया के लोभ में हमरा विभिन्न प्रकार के बात में टकै छै की कहै छै सुनै छै सुन पगली गे पागल ई आधा भए गेल। पागल कहेला जमाना मन होइए मेर जतो मरि ने जाइ छै नै त जहार खेतो लोग बाक सुनी सुनी ताना है मर जा। पगली गे पागल कहेला दीवान सुगा कतऽ से एतेक बुद्धि तोरा भगवान देलक माँ सरस्वती कनक विराजमान भए गेल माँ लक्ष्मी कनक कत ई किस्मत काम केलकै एहि घरमे बहुत गजन छलै हमरा हमरो बहुत दूर गजन ये माँ यहाँ छै गेली ने तऽ हम अहाँ खातिर कते एहिठिना हमरा नून भात नहि भेटै छलै ओहिठिना खलक खलक कटौरीमे माय काम अहाँ कोन करै खातिर छला काम काम काम। कोन करै छला बुझा काम जते हीरोइन के जते हीरोइनी बनै बनबै हीरोइनी के फैशन करे वाला दोसर स्टाफ छै हाँ बहुत बढ़िया हाँ जाबा ओ करै छलै सबके फेस फूस हाँ आ चलि जाइ छलै फिल्ममे हाँ। हम सबके सामान सबटा बैगमे के चप्पू चप्पू तऽ राखै छलियै सबके जते रहै फैशन वाला चीज जकर जही बैगमे रहै तहीमे रहै हीरोइन सबके देखलहक ए गो बाब एके ठिन सुतै छलियै खाइ छलियै जोरे कपड़ा पवन सिंह जे हमरा मानै छलै हँ गोर लगै चली। छलै। पवन सिंह प्रणाम करै ये छलै माय अरे फोटो बाप त हमरा खिचा देती त निके रे भाई तकदीर चमै बड़का मोबाइल रहे ओते छुटि गेल। अहाँ के लेल हम कते कबुला केने रहियै हमर सास कहिया अयथिन बने चलि अबै कनी छै। फोटो देखा ने आइ पवन पैसा सिंह भेलै पवन सिंह के साथ मोबाइल रहि गेलै हमर माय ओते। अहाँ खातिर ना आबै खातिर बड़का खसी कबुला ने हो ए, खूब कबलाना रहे हमहूँ बुझै छी आ हमरा खातिर खसी कबलानी आ बुढ़बा के कोन दशा घरमे केना छी देह पर बस्तर नहि छै देख हैं? आ जाइत रहे झिंगा तोड़ल त नछरा ले के गंज भाई ओतबे नहि पैसा कते एलऽ बैंक में था छ ककरो ना हाँ लऽ के आयल हा करोड़ अहाँके टांग दुखाइत हैत। ए, जो ना। आइ हमर टांग दाबै छ अब जबा डब्बा अबा डब्बा डब्बा जो भना अबा डब्बा बन हे। एने सुन हम जाइ छियै बुझलह हाँ हम टिकट लए लेने रहियै तोरे भेंट करे खातिर ले सबके भेंट करे हम नहि आयल छी केना हे हमरो लेने चल हे ई दाता छै तऽ हमरा मुक्त कर अरे सुना ने हाँ। आब तू बूढ़ भेल हाँ। हम तऽ कनी हाँ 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 लड़की सब रहै छै ने हाँ। तऽ हमरा बहुत मानै छै अच्छा अच्छा हमरा कहलकै पवन छी जे मैया तू घर जो बुझली हाँ। आ कहै छी बुढ़वा छै देख लिअ भेंट घाट कए कऽ तुरंत या हमर एकटा हीरोनी सब हमर ए, खबरदार खबरदार सर अहाँ की अयलियै ई ई सब कतऽ से लाबली एना सुन एना सुन गए एना सुन कतऽ डकैती केली कतऽ चोरी केली सरकार हे हमरे परिवार छियै सरकार तोहर परिवार छौ से बात नहि छै हम की कहै छियै दिगर दुनिया के छियै तोरे रहे लेकिन ई एते सामान एते दामी दामी जेवर कतऽ से लाबली सही सही बात बोल तोरा हम स्टेशने स्टेशने पर से प्लेटफार्म पर से ध्यान छौ पिठिया ठोक केना छियै सच्चे सच्चे बोल सर देखिए हमरो बढ़वा है वाला छै हमरा कहि देने छियै एक हफ्ता के भीतर सर में बढ़वा हमर कए के माय जे छै से खरीद कऽ लेलखिन अहाँ की अयलियै खरीद कऽ खरीद कऽ लेलकै ई तोरा आरके नहि बाय ने बुझबी तू भाग। एते दामी है ना नहि लेबो हम सुनना ने कहै छियौ एते दामी कतऽ सियल छौ ई ई देखी तऽ ई देखी तऽ रंग बिरंग सुनथिन ने सर कमा कऽ लेलियै सर कोन काम एतऽ या सर हे सर कोन कमा कऽ कतऽ गेल रही सर हे सर बम्बई गेल कहै छलियै हमर दिमाग सही मारलकै सिग्नल बम्बई हम में कहै छलियै बम्बई से आयल छै हाथ मारि कऽ काम कोन करै छली सर काम जते हीरो हीरोइनी बनै छलै ने हाँ फेस फूस करै छलै चलि जाइ छलै फिल्ममे हम सबके सामान चपूत चपूत कऽ आ राखै छलियै सबके राखै छली ई कतऽ से लाबै? हाँ? ई कतऽ से लाबै? लाबली कतऽ से? कहै छी सब सुखके बात कहै छी ऐ तो छोड़ सब सुखके बात कहै छी सुधे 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 हँसी रहल ई उठल चोरी केना के केलही तू? सर की बुझै छै हमरा सबके पूरा भारत में खबर जानकारी भए जाइ छै हे, सुन ने, ओना कतऽ भागल जाइ छी एतऽ या ने भागल कतऽ जाइ छी सर सुनियो ने ई हमरा अंगना के कोई नहीं छी पता नहीं भूलल टोला भटकल पड़ोस आबि के गेलै। होतै। टोला की के पड़ोस छियै ई सब? पता नहीं हम नहीं चिन्है छी के छी अखनी कते रंग के तर ऊपर रहै छलै हम तोरा डोरिया पर से सुनि रहल छलियौ जे हमर साउस छियै हमर माय छियै नहीं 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 अखनी नहीं छी सर नहीं छियै ये सर चुप ना गे तू जकरा खातिर चोर कलही ने वएह कहतौ तोरा माल निकाल जल्दी जल्दी निकाल गहना निकाल जल्दी कतऽ से लाभ ली कतऽ सूद गप सर सुनते बात कहि दै छी मारू नहि सर गोड़ हाँ, लगी मारि के बड़ डर नहि होइए मार हमरा। रहल कोई रे। बम्बइयो मे नहि मारलकै तोरा हमरा। मंगनी में बूढ़ आदमी मार खा लेबी एगो एगो परिवार छै बाबू गो नहि मारी नहीं छियै नहीं छियै नहीं छियै नहीं परिवार नहीं छै हिनकर हमर साउस नैहरा में छै की? हाँ जा तोर बियाह हमर ससुर के नहीं मारते सर, बूढ़ हमरे सूढ़ छियै छै बुढ़वा। नहीं नहीं तोरे नहीं बुढ़वा छी हाँ ई छै अच्छा ले तू ला दे सुबह बात करिए दुनू पुतोह छै नहीं, बस की झूठ बाजैया हम नहीं छियै एकर चुप करू यहाँ से यहाँ सब नौटंकी कथी छै कॉमेडी बनि रहल छै ना नहीं हाँ? नहीं सुधे गप कर सर सुनते बात कहै छी मारबै नहि ने नहीं मारबो तू सुधे सुधे कह सुनते सुनते बेटा सर बम्बई में छलियै ने हाँ तऽ हीरो ओ नहि छै पवन सिंह हाँ ओ बनै छलै हीरोइन सब चलि जाइ छलै फिल्म करै लए सर ओ राखू ने डर होइ छै बाबू रे सूद बज ना तऽ मारबो एहि भेजा में। सत्यानाश क्या करै देबो बाबूजी हट जाथिन एगो सुधे सुधे बज सुनते सुनते बेटा गो तऽ चलि जाइ छलै ओ सब फिल्म करै लए हाँ। बनबै लए आ हमरा कहै छलै जकर जते सामान छै ने गर में कान में घेंच में डाँड़ में हाथ सब उतार के में, राखि दै छलै सब दान कऽ देलकै ओ सब राखि दै छलै तऽ हम सब चुपचाप रह सर आबऽ लगलियै ने हाँ तऽ खुशी से विदाई केलकै हँ हाँ हाँ मुँह के बात किया छीनै छियै हीरोनी यहाँ के से छै सर हीरोनी के तऽ हमरो मन भए गेलै तऽ लटका लेली हाँ खुशी से देलकै एहि हीरोइन घड़ी छलै ओहि हीरोनी अपने मन से लटका लेलियै देलकै नहि नहि। एकर मतलब चोरी केलियै चोरी केलियै चोरी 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 बम्बई से एलै कथी गाछ छै बम्बई में गाछ बाबू सिपाही कौने कसुरबा सासु मारल जाय एवरी डे बढ़वा नहि भेल निकाल ना तू, निकाल ना फटाफट निकाल सर हमर सास के कोई एहन कसूर नहीं छै कोनो कसूर नहि छै चोरिए टा खेलकै कसूर कोनो नहीं कोनो कसूर हाँ, नहीं ठीके छै छै बुझि गेलियै बात चुपचाप रह। साड़ी बेच पटवारी के देलिए लहंगा बेच अधिकारी फटाफट के खोल। साड़ी बेच पटवारी के देलिए लहंगा बेच बेच पुलिस के देलिए छोटके कुछ उपाय सोचू देखियो ई पुलिस वाला सबटा जे छै से हम जेवर तऽ लेने कहै छी मुड़ी मोचरवा के पटिया लू आ लऽ लै छी छीन कुछ पैसा आर दऽ कऽ सबटा जेवर लऽ लै छी ने प्यार के जाल में फंसा के लऽ लेबै हाँ हाँ प्यार के ला ना निहारै छी की सर सुनू ने नहीं नहीं अहाँके कहि रहल छी हाथ जोड़ै छी कुछ लऽ दऽ कऽ आ बात सर, इहो सुनऽ टा कऽ। ला रे तऽ जे कहै छौ से जाय पहाड़ लगल छौ सुनू ना यहाँ के ई सौसी ना रुपया पैसा ना लियो घर से तब ना तकरा जेल भए जायत सुनू ने नहीं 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 जेल नहीं करबै अहाँ कुछ लऽ दऽ कऽ आ ओ जेवर जे छै से दऽ दिअ अहाँके पता यऽ आइ धनतेरस के दिन छै अहाँ कथी लऽ जे छै से अनकरे संपत्ति लगे धन 13 मनेबै कि 14 मनेबै सब बुढ़िया पैसा छौ पैसा निकाल ना नहि पैसा लऽ कऽ नहि एली घड़ी निकाल घड़ी खोल धनतेरस के घड़ी खोल दिन में अहाँ 15 दिन करै लए चलि एलियै हन आँय ई 14 दिन छोड़ि कऽ से नहि कहल बड़ी खिसिया पुलिस चल ना, चल, घड़ी लाना झट से लाना टाइम नहि छै हमरा पास हमरा जाय पड़तै हे कहै छियै कने सुना ने जान बचि गेल ने ओहि बैग में हाँ कनिया सब ल लहंगा चुनरी से हीरोनी सब नहीं पिन्हे से हाँ, हाँ। कपड़ा सब लेने रहे कहलिए पुतोह सब पिन्हे आ तोरा ले एक कुर्ता लेने रहिए आगो पिन्ह बाप के रे चल दऽ देल रोड आगो, ई लोग पटना कहते जम- गाम में जे हाँ ये ले गो, ई हरमुनि तखन से कहलियनि जे डरकस हमरा कनि दऽ देथिन ए, गल्ला वाला दऽ आब देथिन तू- घड़ी दऽ तू देथिन चल हम बाबूजी, मुंबई से। माय तऽ एते मुंबई से एलखिन एते दूर पेहन कऽ लेकिन हमरा सबके किनियो काल दऽ देथिन जे कि आइ धनतेरस के दिन कतऽ से रहे लाबल हमर सब पूरा माय भऽ जाइत रहे सुनो ने कहना रहे हाँ। नानी धान आ बेमानी धान आ नाना आ धान पानी धान आ चोरी धान नहि रहै छै हम सही चलि मांगना मे आबि कऽ कते बम्बई से एलियै प्लेन पर कोई ने हम हमरा पटा दे खेसारी लाल पुलिस लका सबके घड़ी निरहुआ लाइए लग। लेलिए घड़ी हम लोग ई हाँ ई जे छै से देखै ई छियै हेरवानी के छलै ई हम यहाँ लऽ छीन कऽ आ छोटकी लाहे। के हाथ के बढ़ा उगल रहे। नहीं या दीदी हमर अहाँके पाली गेल रहे अहाँके हाथ मोट गेल नहि हाथ हमरे हाथ में ढुकि नहीं ये जेतै भऽ जेतै सुनऽ ने, हमरा बड़ बात छै। हाँ। ई घड़ी ककरा हाथ के छै हमर पाली गेल रहे हमर पाली हाथ के हमर पानी कतेक निशान ओकर घड़ी छै माय आब चिंता नहीं करथिन आ चलथिन आब खाना ए? खाय ला लहा कऽ। टेंशन आब है जे ई चलि हमर गेलै से पाली चलि गेलै आब ले अहू से जायब तो टॉप तब हमर साड़ी सब घर छलै वाली हमर चल ओहिमे चल घर बाजी चल बाजी चल चलू छोटकी दीदी चलू दऽ दू ने एक दिन घड़ी पिन्ह लेबै नहि, अहाँ अहाँके पिन्हब। केना देब एक दिन मात्र दीदी। हमरा 2 दिन पहिने दिअ आइ धनतेरस के दिन छै आइ हमरा पहिने दिअ काल्हि अहाँके दऽ देब जाउ पिन्ह लो नहि बजायब अहाँ। कहबी करतू बरबर भए गेलै ने सौ सोनारके देख लो हाक हमर बहुरिया कहियो ने हमरा इज्जत केलकै कहलकै ए कोनो धन तेरह सए आ कुछोमे नहि लाबि कऽ दै छियै यहाँ गहना गुड़िया आ देखियौ 500 रुपैआके कपड़ा लेलियै फटा कम्पनीमे जाकऽ सभटा ओदरले छै आ तेकर कमाल देख बाप रे माय हमरा बहुरिया मानतै रबड़के बन्दूक आइ तऽ सोझे हमरा कहतै घी लेबै कि माठा हमर बापो सब हेतियै ई गहना सब कीनल जोरे गहना ई देबै कतेक खुश हेतै ई सब की जान गेलकै जे बाँझी जाने परसौती मरम कोनो हम ओरिजिनल पुलिस छियै वारे डरकस जे हे सबटा जाइ छियै पिन्हेबै आ एकदम मनसँ हमरो आरके धनतेरस दुनू प्राणी मनेबै बैगमे के धरै छियै हम। मरैत रहबै ना तरह।